काकी के काकी ए के देखी त बाप रे बा कर कोनो जरूरी छलै आबा के रार मसोमत के मुंह देखै छी त जतरा बिगड़ जाइया। ये काकी जरूरी छलै तै दुआरे चलि एलियै। कोन जरूरी पड़ गेल? काकी ये पैसा के हमरा बहुत जरूरी 5000 रुपया होबे त द दू न। गोय दैया आया तोही जोर 50000 तोरा संग कर्जा लेने छियो। हां हैं 500 रुपया एक दिना देलियो। हां 600 रुपया फेर एक दिन प्याज बेच के तोरा देने छियो याद कर। हां आ 150 रुपया एक दिन। हां आरो कहिया देने छियो? हां ये काकी देने त छी। हां त हिसाब क क राख अखनी ढौआ नहीं है केना द दिया हम तोरा? ये काकी है हमरा याद है देखियो आ एक मुश्किल लेने छली हमरा से 50000 रुपया। हां हम यहाँ के the देली। हां आ यहाँ हमरा 500 1000 200 300 क के दै छी त हमरा नहीं नीक लगैया। केना अहाँ के नीक लागत चलते हम कर्जा उठाब? आ जहिना जहिना ढौआ हमरा हाथ में अबै है तहिना तहिना दै छियै। आ एक दिन एगो सजमनि देने छियै ओहो 60 रुपया बिकैती 60 रुपया ओहो जोड़ि लिहा। ये काकी है हाँ। गोर लगै छियै एना नहीं करू ना 5000 के जरूरी द दू। रुका रुका अखनी हम देखै छी हमरा कोसलिया में कते है ओइ के बाद। ये काकी है जल्दी करू बेसी जरूरी भ गेली तै दुआरे कहलियै। कथी भेल कनिया? कथी भेलैया? हां आयो काका अहाँ के घर वाली अहाँ सब जे पैसा मांगैलियै हमरा घरे त हम ठकी लगा के यहाँ के 50000 रुपया देली। आ हम जे यहाँ के घरे आबै छी पैसा मांगे लागी त कहियो 400 300 150 250 200 एना क के हमरा पैसा दै छियै। की जाने गेले कनिया ई सार बेटी के दिमाग में कथी चले है तेने समझ में अबे। कनी समझ के बाजू घरे ने छी बाहरा नै छी बजै लुधर। आइ काकी ओतबे है कनिया जाउ अखनी। 500 रुपया देलियै हमरा त कते दू? आइ आइ उनतले हमरा पैसा लेने छी हम कथी दुरा पर भीख मांगे आयल छियै? ये भीख नै मांगे छी त जतबे ढौआ रहतै ओतबे ढौआ में से देब ना। तोरा 5000 के जरूरी छलै ना? हे त दही ना 5000 के जरूरी छै त ओ बौका बोकला कहीं के बात नै बुझैया। कन्या दोसर दिन होतै त फेर 300 बढ़। कथी हमरा यहाँ दोसर दिन देब? आइ ये ना काम करै छी बड़े खौ त फुकने रह त कैला कर्जा लगेल तोहर ब्याज बढ़े है ना जाने तो। हमर घर वाला के वजह से अहाँ के हम कर्जा the देलियै अखन त हमर घर वाला मर गेलै त कथी अहाँ बुझै छियै? त वही दुआरे त घिसियानी लगा के मर गेल। आ एके बार क्लियर करते एके मुश्त देवा पड़े तब ना जा। केहन काम करत रही छी अहाँ सब? हां एगो बात याद राख। कथी? 5 10 क क क हम ओइ में से घटा लेने छियै 40000 ने 2000 कम रही। हे बजै छी से मुंह ने कीड़ा फरत अहाँ के नरको में बास नहीं होत। एगो दुखियारी ने के एक घिसनी कटाबै छी अहाँ हमरे पैसा लागी। आगा कहियो मुंह खोल के जखने बदले जे रहै है दै छी कि ना दै छी? ये देह में जवानी ढहि जाइत अहाँ के बुढ़ारी में नहीं चल सकै बोरे भीख मांग मांग के खाइ। भागे से निकल। दोसर के पैसा रखने रहै छी। दोसर के पैसा हम क्या कर खा गेलियै या? हे मक्की चूस के मताय कथी तोरा पास पैसा नहीं हो घर में? या पैसा हो त हो त कहिया रे the they छियै के बाजी? सनका छी यहाँ बौका एक रति दिमाग। हां त बौका बना के रखबे करै छी घर में। हां ये संग में पैसा है पूरे ध देबे फिर हम फिफियाइत रहू। 500 का 200 का कर्जो सधि जतै आ बुझैबो नै कमैया। साल के मुंह में लाठी क दे महाराज से कह दै छी पैसा के कथी यहाँ से उड़ना फुरना उहे त कहा 1 रुपया देख दै छै कैला देख दू? आ ढौआ मंगने में अबै है कमा के दै छियो तोरे ने तब न रहौ पैसा आ नहीं देबो त रोड पर बुलबे गाछी में जाके हवा लगो। हां जाइ नै किनबो घर में अपने हम मरै छी गर्मी से त किनबे न करै छी। बुझाइ कत जाऊ कत नहीं तते गर्मी बुझाइ जान नहीं बच। आइ अठे बाबूआ। हां अहाँ के करत लाज नहीं होइया? कथी भेल? एते नीक से कमाई धमाई छी अहाँ सब आ एकटा विधवा के पैसा रखने छी एको रति शरम नहीं होइया? ए भौजी हमरा कथी कहै छी हमर माई केहन आदमी है? केहन आदमी है कहियो ओकरा 500 दै छी कहियो 200 कहियो 300 कथी है? हम आ हमर बाबू पैसा के आँख नहीं देखै छी हजारी देखला त कते दिन भेलै कते दिन ठेकाने न है। हमरा सब के कोनो बसी नहीं चली कथी करी सब चीज है माई के हाथ में। आ ये कमा के लब छी अहाँ सब आ बस चली ओकर काम मात्रे करै छियै मेहनत पैसा अपन हमर माई अपने ल जाइ बुझबै बात? जेना के होय तेना के ओकर पैसा the दियौ बेचारी एक त ओकर घर वाला मरि गेलै कत से उ लैती कथी the देब। एते बात ई सब आदमी बुझे हमहूँ बुझै छियै हमर बापो बुझियै लेकिन हमर मतार बुझे तब ना। स्वीटी स्वीटी गई। हां माई अनिया त कथी भेलो? कथी कहलियो बा? कलकतिया वाली प्याज करल के बा। तो अब के दो गाली जो तो ओकरे कचरी बना वा वो तो धैलो जो आई गए। हां ई प्याज है। हां प्याज है कत भेल छै ऐसन एहन काटल फुटल प्याज देलका वा आई गई तो सब सड़ल है। ऐसन प्याज तो इंसान प्रियो में नहीं ले है। आगे पूरा प्याज खराब है। देख तो सड़लो है गई कते मोह गई हो केना है ये बंठी। हां ठीक है छै नियम मत। हां कहू ना आई ये अहां के नहीं जुड़े हाथ नहीं देती प्याज एहन सड़ल करा देलिएगा है। देखो तो पहले देखियो बा। हे भगवान की कहू ई सार बेटी तो मक्खी चूस के मक्खी चूस रहिए गेलै। हम रही आलू करने त एक ढका बढ़िया बढ़िया आलू द गेल रही अहां के घर वाली के ना से वो सड़ल आलू प्याज द गेल हमरा। ओकरा से त हम अपने ने जीते छी। आ दिन से ने हमू ने देब अहां के हमू जात सड़ले देला। ठीक है आइ दिन से लेनाइ देनाइ बंद कर दियो। तो क दियो न त कपड़ा कथि भ जेतै। ने अहां के बुरा लागत ने हमरा बुरा। हां अच्छा ठीक है आबै छियौ रहो। गे जो पूरा प्याज उठा के फेंके दिया भी ओकरा अंगना में। कथी भेलौ कत घुमै छै ओकरा निकाल छले बंठी यार। छोड़ रे बात पैसा लाब त। कत से हम पैसा दियौ? कत से देबो? हां जत से होय ओत से दा पैसा हमरा चाही त चाही। मतार के नै देखै छी कते कंजूस हौ बजे 1 रुपया त देबे न करो हमरा। आइ हो my तोरा नहीं दियो पैसा हमरा नहीं दियो पैसा तो पैसा दही केकरा? जो न मांग ना। हम my से नहीं मांगबो चुपचाप पैसा दा नहीं तो जाके मार के मार देबो हम। तो मार दे सार बेटी के कम से कम मर जेते तब न राजपाट हम संभालबै। एते कमाई छी एते कमाई छी आ 1 रुपया पपनी में सट दे हम। सार एक त खैनी खाइला रुपया नहीं दे है तो त पपनी में सट देतौ। खैनी खाइ छ ना कोई बात नहीं आप कमाबै ओनिया खाबै पीबै घर में 1 रुपया नहीं देबो हम। चाबस चाबस। हां बाहरे कमो बाहरे पैसा राख हमरो दिए। दिमाग खराब कर देने सब हमरा। ये हम कथी कहै छी पैसा नहीं दी है ना तो मुद्दा करू ओकरा पर। ये कथी कहू हम 50,000 रुपया लेने ही के की नहीं अहाँ जे कहै छी मुद्दा करू ओकरा पर सकब हम आते जाते मर जाब। घर वाला रही त कनी उ अपन आवाजाही करती हमरा से नहीं होतै। अठी बात छले हमरा भेटल मारे बात ओकरा हम कहलिए दो नहीं देती पैसा। उ जे हमरा पैसा कौड़ी दऽ देती त हमरो का काम सब भ जेती। आ एक भौजी स्कूल के फीस दियो ना। फीस दो हमर कोर करे दिलालू ना भाई त मरबा के मरा गेल यहाँ के हमरा कपार में साइट देलकैया। नहीं पढ़ू कोना पढ़ाई तढ़ाई नहीं होती जाओ घर में बैसू। तो ये दीदी कैला ओकर पढ़ाई छोड़बै छी पढ़ दियो ना। ये आब हम सकबै ओकरा पढ़बा लागी आय मारे पैसा खर्च होय है। अपन रहते घर में बैसल कतौ जे बुढ़बा काबिल लड़का भेट जेतै ने त बियाह क देबी। लेकिन जे कही ओकरा सबके नीक नहीं होते नरको में निवास होते अहाँ के पैसा पचा के बैसल है। देखै छै पूरे कोस लेलिया दुनू बाप के घर ने मरी उठतै तब ना हमरा बुते उठतै एते बड़का भंगा। काकी गे कथी भेलो गे काका अंगना में खरे गिर गेल वो कहला रे नहीं मालूम गई त या गई के कथी भ गेलै बुढ़बा के गई बाय। यो काका यो केना मरि गेलियै यहाँ कम से कम हमर पूरा पैसा तो the देती। हम सब तो भूखले मरै छी यहाँ अपने मरि गेलियै त सुखा बतैयो। ये अगना ये क्या कथी भेलै गई हे गई दैया गई दैया या क्या मरि गेलियै या ठीक है बा हे गई दैया गई दैया गई दैया पूरे हमर घर बर्बाद भ गेलै गई या केना का कथी करबै गई दैया। कते नीक आदमी छै केना मरि गेलै अहाँ के चाल मगर खराब चल बुढ़ा बड नीक छलै। राजा राजा अब राजा एक बाजी लास्ट बाजी बतिया लाओ राजा कनिका बोला ना केना मरि गेला राजा एको बाजी खबरो नहीं कैला हो। हाँ कोना का मरिए गेला हो गई हमर घर वाला दुनिया छोड़ देलकौ गए कता रे कता गिर पड़लैया आ कहबो नहीं केना कही राजाऊ। केना मरि गेलै काका कते नीक आदमी छलैया। खराब खराब आदमी सब ओतऽ ही रह जाइ आ भगवान नीके नीके आदमी के लऽ जाइ उठा के। ये बोलू ना ये के बाजी बोलू ना हमरा से। कोन गलती हम कैली ओकर सजा के भेटलिए। काल्हि खिना कते नि घूमै छलै गई कहबो नहीं करे कुछो बोल पर के बोलू ना ये बाजू ना ये बोलू ना ये रे बउआ रो रे कुछो का काम रहा एकर बोली सुनला पर बे कहला काका ये उठू ना ये करका कहे जाय छियो ये सब के बात करते ये एक बाजी बोली सुना दू। हां ये काकी अहाँ बोली सुन चाहै छियो काका के? हां बोली सुन चाहै छियै हमर हतबा बे कहला एकर बोली सुनला। एकटा काम हम क सकै छी। कथी? एकटा एहन उपाय है जे अहाँ काका के बोली सुन सकै छी। क्या केहन उपाय है? करबै ना? हां करबै। एकटा बाबा छलै टोला में हम बजै नहीं आउ उ सुना दे है आवाज बोला कला खाली जिंदा नहीं होता बात करा दे होता है हम बोली सुना चाहै छियै मर जाते मर जाते। हमरा घर वाला के कोई मार देलक गिरले पड़ले न के मारलक ये बोलू न ये। चलू जल्दी जल्दी ओकरा बजा देब खाली एक बेर। एक बेर? हां जे 50 बेर बजतै। सच्चे? हां लेकिन जे बेर बजतै तै के रुपया लगतै। उ दियाला तैयार है। दियाला तैयार है ना? हां हमरा बजावे वाला टेंशन न है से बाबा। जेहन वोट जैटा वोट तते मन। ठीक है चलू ना जल्दी वो तो सब कोई पेरा तो के यहाँ के। कोई बात नहीं चलू ना हम छी ना। गई दैया गई दैया गई के ना कसूरतिया देखबैया बाप नाम बुझै छी घर वाला के दुख ये यार के ना रहबै जेने हम रह जाब तेने हम के रह पड़त चुपू ये बोलू ना ये कोनो गलती नहीं हम के लिया एक बार बोलू। निरंजन बम बम भोले क्लासपति हर हर महादेव हरे शिव हरे बाबा हमारा घर वाला मरिए गेलै आ बोलबो नहीं करे एक बाजी हमरा बजा दो। बजा दो? हाँ बोली सुना चाहै छियै बाबा। कोई बात नहीं पहले किनका अच्छत लगाओ। आओ ये काकी जल्दी से यो मरे ए बस साइड हो साइड हो साइड हो। काका यो के नाम मरि गेलिए यहाँ यो बाबा बड नीक आदमी छलै। बेसी आदमी नहीं बोलू हम छी ना यार। नहीं बोलियो नहीं बोलियो। देखियो हम मोहने नहीं बजा सकै छी पहले 5000 रुपया लाओ तभी बाजत। हम दै छी दियौ ना काकी सब के बाबा बजतै ना। अरे बजतै हाँ वो आराम से बजतै जे मन होई से पूछ सकै छी। ओके बज ये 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 ना ये केना मर गेली ये की कहियो कलकतिया वाली। हां हमरा पहले चक्कर एलो हां तकर बाद हम धबाक कटिया गए कता गिरले कता गिरले नहीं बुझलिए चक्कर एले कता गिरले बाबा पूछा ना। हां हां नहीं करू ना। हां एक बेर यार बजा दू। हां हां बजा दू बजा दू। 10000 रुपया लाओ। 10000 लाओ ना। ये अखन ते 5000 देबे के लिए एक राती बोली सुना दू ना। आय आ ये काकी कते कंजूस छी आय घर वाला मरल एकटा बोली सुनला उ 10000 आ देखै छी। नहीं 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 हम 10000 देब देबै हम लेकिन नाम बोलबे अभी। माय कत गिर पड़ली अब बुढ़बा। देखियो उ मरल है बुझलिए ओका हम जिया नहीं सकै छी मात्र अभी तक बजा सकै छी जे बजी है आराम से सुनियो। चलो हां हां करबे त केना बुझबे। दारू 10000 है। हां हां के मारल के ध्यान पड़िया चक्कर ले कत गिरली। हां आराम से रहब। हां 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 नाम खाली केकरो पोल क्या मारल के कत कत गिरली कत गिरली कहियो कलकतिया वाली। हां जे पोखर में फेन छुआ कहेला। हां अब तही पोखर में गिरली आ गई मार गई मार नहीं ठोट पकड़ ले होता है बाजू ना ये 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 ठोट पर गिरलिए जता फिर उठल के जे उठल के ठोट होते दबा दे मर गेलो। बाबा बाबा गोर लागै छियो नाम पल बाबा। आहा बेसी भाषण केला कर लगै छी जे बात पूछ के क्लियर पूछियो ना। बाबा उहे पूछे छलिया कनिका बजैया गिर पड़े जन जिया दो। हां हां एतबे बात पूछ के है जे जे उठल के से ठोट चभल की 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 20000 रुपया लागत है। 20,000 लागल रुपया के चुना पर चुना लगै नहीं जाइया अखन त 10,000 देले ओही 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 नहीं होते हम चल गाय बाय गाय क्या करा सब बदला लेबै हम जाओ हम नहीं नहीं तलाव 20 रुपया ये तो दियो ना दियो ना काकी रुको रुको नाम खाली पोइल कीमती अहाँ के 20,000 रुपया भ गेल अगती सकला नहीं एलिए बाबा इंसान सब अभी त मोह माया के जाल में ओझराइल है बुझलिए और ये मरल आदमी बोल रहल है के वैल्यू ना है लेकिन 20,000 के वैल्यू है घर में ये काकी जबकि कमाइल के धमाइल के संपत्ति खार के कोनो वैल्यू नहीं लो 20,000 जब मैं ढौआ ललू लेकिन एकरा बोलाओ बोलाओ के सब ना ध्यान पारने रही हा के एकरा अनलक एते बात कह दैया बस हां हां के यार होता सा कहू के अनलक के अनलक से हमरा अपने नहीं पता है हम तो बेहोश छे ए देख देख देखी हे कनका करके बैटरी चार्ज क कनका बेसी बजा हे सुनो देखियो हां एकर आत्मा अभी तक यमराज जी है हाँ। ओकरा से हम मना मना के बजबै छी एक बेर में नहीं अबे पूछा गए के और यमराज आबा चलैया अच्छा ठीक है बुझि गेलियै लिखल छलैया आ एगो बात ये हां पैसा कौड़ी वाला बात है हाँ पैसा कौड़ी वाला बात है 2 लाख देने है कि 2.5 लाख देने है और फटलाहा पुतहु के से पूछ के छलैया एकरे बुझल है हमरा बुझले नहीं हाँ से हमरा बुझ के है कते रुपया देलकै धी सुदे पर से हटि गेलै आ मर के मरि जाते लेकिन पैसा बुझि जाते अच्छा हाँ। एक बेर आरो बजा दो हाँ हाँ एक बाजी वही पैसा में सही है बाबा गोर लगै 2 कि 2.5 ओतबे बोलक है कोनो एके गो वोट बचतै एना नहीं होता है पैसा लगबे करते एकटा वोट बोलो या 10टा वोट बोलो कते रुपया 5,000 मात्र लगते 5,000 हाँ आ यहाँ कोन खेती करै छी बाबा छी यहाँ त लुटेरा जकाँ करै छी 10,000 20,000 5,000 5,000 कहिले बात बुझनु 5,000 काम है ये काकी है 2 आ 2.5 में अहाँ के दुए वर्ड सुन के हबे तो 5,000 कथि ताकै छी the दियौ ना the दियौ बोला बोला जे सबटा ल ले सब ल ले काका यौ कहि दियौ ने त जब हाथ खाली भ गेल लो धारो धारो 5,000 है ना हां कते देने है 2 कि 2.5 ओहि पर राजा हमर पिपटी खेतरे प्राण चलि गेलै आ बोलबो नहि केलै हां बोला बोला बाबू बाबू हां बाबा बाबू अब ये जियो गेलै ये तोरा की बुझायल मोगी साच्चे के मरि गेल छियै नहीं मरल छ है 40 पुइ गेलै 40 पुइ गेलै हां हां नहीं मरल है हे हम मरल छी थोड़ा आ ये अहाँ के वजह से हम सब परेशान छियै कनका परेशाने भ गेल त की भ गेलै पहिले आप परेशान होय के अहाँ पैसा दै छियै काकी काकी शांत शांत हम त क्यों नहीं चिन्हले होबे अभी हां हम छी अठीबा हां भौजी अपन रुपैया लिया कह दिया गई यही हमर पैसा है हां अहाँ कह दिया गई काका यो गोर लगै छै हमर पैसा the देली गोर हमरा नै लागल एकरा लागल हे हमर उमर लग जाय अहाँ दुनू बाप बेटा के हमर आई पैसा चलि आयल हाथ पर ये पैसा चलि आयल नै ये नहीं सब त लागल हतो अब अहाँ सब अपन अपन घर जाओ आ खाइ ला चलू ये बुआ ये रुक हे जा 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 तू जा बेसी नै बाजू से कहि दै छी मर कल्या नै गेलै देखी त देखी त घर लुटवा देलकै घर लुटवा देलकै रे चरवा रे चरवा मुँह ने घाव होतौ रे आय आगा धोथिया कहै छलै कथी जे बाबा है तोहर बाबा हौ कि नाना हौ आइये अहाँ के एको रति लाज नै होई ह आय नै बेटा के पैसा दै छियै नै साई के पैसा दै छियै कथी ओते पैसा लगा सारा में जेबै ई धन संपत्ति केकर होतै हां हमरे होती ना आय के धन संपत्ति के धो धो के चटबे बुझलियो हमरा रुपया नै दै छलै बाबू के नै दै छलियै लेकिन विधवा महिला के आय ओकरे रुपया ल के ओकरे ढोन दै छलियै पूरा टोला के आदमी गाय पड़ छल हमरा उहो सब उलहन दै छलै ग त उहे सधलकै या त देतै नै 500 400 150 200 क कम 10,000 छलियै कटा देने 40 छलै ने बाकी आइ गे 500 के रुपया दिया है आ 200 के 150 के एको सजमनि the देलकै त ओइ पर कटा गेलै रुपया बुझि गेलियै तो दुनू वही पर नाटक कैले है ना बाप मरले बेटा बाबा बन गेल। अच्छा ठीक है, या मरकी वाला या मरलो रहबे तो सड़ते छोड़ देबो हम, नहीं माया धरे एहन साँय सनिक बिन साँय। अभी तो बुद्धि नहीं खुजला। बुद्धि खुलला हैं? ओ ढौआ छलियै रखने जे हाथ खुल सा भ गेल। अच्छा। आब अखनी कोनो बड़ बीमारी होतो त अपन खोज के लइए, हम नहीं कुछो करबो जो। बौआ तू जेकने टाइट रहब त माय एते नौटंकी करबे नहीं करतै। ठीक है आप टाइट साड़ी के कस के रखबै आप। भौजी अहाँ के बहुते बहुते धन्यवाद, अही के आइडिया से मनसा भौजी के पैसा मिल लिया। हां एहन एहन खुरपात दिमाग हमरा ल चलते रही है। जो जो मुंह धो के आ गए निमन लगे छै बाबू। बाहर एकदम जो करवा।